लाल चुनरिया वाली पर दिल आया रे, लाल चुनरिया वाली पर दिल आया रे। ये हंसी लागल ये। ई नहि कहै छै, लाल चुनरिया कहै छै। अहाँ नीको गाना के बिगाड़ दे तू जा। ते अहाँके हंसी लागि गेल ना? हँ। हे लिअ, आलू नेने आलू। ले ने एलौ? हँ। कते छै? 1.5 किलो छै। आइयो अहाँके 3 किलो ने कहने छलियै हम लऽ कऽ आबै लए आलू। 3 किलो कहने छलियै ने। 1.5 किलो के लेली, 3 किलो के लेली, पैसा कहाँ गेलै? एगो खैनी पुड़िया लऽ लेलियै। बाप रो, खैनी पुड़िया? हँ। खैनी पुड़िया? अहाँ खैनी खेबै तऽ ठीक छै, जब खैनी खेबै तऽ बथानिए पर सुतब गऽ, हे, घर में नहि सुतऽ देब। देखियौ, सब चीज तऽ छोड़े देलहुँ कि नहि छोड़ि देलहुँ? हम सही कहै छी, खैनी खेबै तऽ घर में सुतो नहि देब, जाके बथानी पर में सुतब। हे, नहि, किया कि मियाँ गई मियाँ, रात में जे लेयर चुआ देने खैनी, जे लोलथर में धऽ कऽ सुतै है से लेयर भरि तक किया चुआ देने रहै छै? जेना एक बेला हमरा मरलियै तऽ छोड़ि देलहुँ कि सब सामान, से कहू। गाजा पियै छलहुँ, सेहो छोड़ि देलहुँ। दारू पियै छलहुँ, सेहो छोड़ि देलहुँ। हम तारियो पियै छलहुँ, सेहो छोड़ि देलहुँ। एगो खैनी तऽ नहि खेबै तऽ केना बनतै? ई खैनियो छोड़ि दियौ, खैनियो छोड़ि दियौ, कोनो जरूरत नहि छै खायके खैनी। सब चीज छोड़ि देबै तऽ केना मोन एतबा जे हेतै? तऽ नहि हो देखबो मैं तऽ। जाओ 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 ने। नहि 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 नहि, जाउ। ई की बात छै? हमरा से दूर भे करो, लगमे नहीं आबो जब। की है? ओनाहिते खैनी बीड़ी खाय। अच्छा, ओ हम छोड़ि देबै। आब कहै छी तऽ छोड़ि देबै। मुँह नहि नीक महकैत रहै है। छोड़ि ई देबै। भेलै बात, ई भेलै। छोड़ि देबै हम। हाँ, तऽ ठीक आब छै। जे कहै छै से हम छोड़ि दै छी कि नहि छोड़ि दै छी? हाँ, से अहाँके बात हम मानै छी कि नहि मानै छी? मानै छी, तब तऽ कहै छी ने। तऽ हमहूँ बुझै छी, खराबी होइ छै तऽ अथी कहै छी। लो, पहिले चावल बना लेबै। भैया, गोर लागै छियै। नीके रहू, भौजी, नीके गोर रहू। लागै छी। नीके रहू दाइ ये। हाँ। अब बैठू ना, बैठू ना, बैठू ना। की बैठू भौजी? की बात, मनुआयल छियै दाइ? अहाँ तऽ हमरा घर के स्थिति जानते छी भौजी, अब अहाँ से हम की छुपाउ? कहाँ ये दाइ मुँह के? मिया गई मिया गई, मुँह केहन केहन सुखल साखल लगै छै ये। कहाँ गाय दैया गे दैया, सुहागिन औरत के एहन हाल रहतै? आ एहन कोन विपत पड़ि गेल दाइ ये जे एकटा माथ पर बिंदियो तक नहि ये? बुझियौ, आइये आ तऽ पेट में जे खेबै से तऽ हमरा छैहे नहि। अहाँ को छै माथ में बिंदी साटे ला? आँय, अहाँ तऽ जानै छियै कि अहाँके नन्दोसी परदेश गेल आ ओतऽ से जे छै बाजार खसुआ एकटा रुपैआ नहि भेजैया, ओतऽ तक कि फोनो नहि करैया। गाय मिया गे, हम पहिले कतऽ कते से नीक शौक श्रृंगार करू? भर भर हाथ कतऽ के से चूड़ी पहिरै छलै से देखी माय गे, चूड़ियो नहि छै, नहि लोल में लिपस्टिक छै, नहि आँखि में काजर छै, साड़ी केहन बुढ़िया जकाँ पहिरने छै यार। की आइ करियै? एखन क्या बूढ़ भऽ गेल यार? हम बूढ़ नहि भेलियै, समय हमर बूढ़ करवा देलक। गे दाइ, टेंशन भऽ जेतै तऽ की करबै? कि नहि भऽ जेतै? केहन हाल लगै छै दाइ के यार? हाँ, केहन छलै देह से दुबरा बाप रे गेलै। बाप, एना में जो कोई गांव घर में देखबो करते तऽ कहते, देखो चोरपट वाली के ननद केहन है, के कते गरीब लोग है। ताहि दुआरे जे छै मुँह झाँपि कऽ एली हन अपना नैहरमे कि लोक कहतै कि देखी देखी, चोरापट्टी वाली के ननद जाइ छै, केहन छै। ई कथी ले ललियै या? भौजी। हाँ? ई किया लेलियै से तऽ अहाँ जानै छियै कि नैहरमे हम आस लगा कऽ एलियै हन कि भौजी कुछ ने कुछ तऽ दए दै छै, ताहि दुआरे ओ। ई बोरा लऽ लेलियै छै कि केना। अच्छा, तऽ फेर लऽ कऽ चलि जेबै? हाँ। ठीक। कहली जे जे भी किछु हेतै तऽ दऽ देती भौजी। हाँ, दऽ दै छी। अखन गहूम तऽ खतमे छै, आटा कनि के पिसा लेले सएह छै, तऽ चावले दऽ दै छी। किया? चावल आलू दऽ ठीक दियौ। छै। एगो झोरा ठीक छै। आनि कऽ। भौजी, दऽ दियौ। हाँ, हमरा तऽ अहाँके भैया खरीद के फेर लाबे देथिन, अहाँके के लाबि देत? अच्छा, दऽ। ओ तऽ भागवाली छी जे अहाँ सबके भाय भौजाइ हमरा मिलल है, जे सब चीज से पूर्ति हमरा होई, नहीं तऽ कतऽ से ई चाउर आ कतऽ से आलू दालि देखते? अरे दाई, घबराओ नहीं यहाँ, घबराओ नहीं। जब तक हम सब रहब ना, तब तक अहाँके कोनो दिक्कत नहीं होई देब। अरे कथी होते, अहिना सबके समय आबै छै, कहियो दुख तऽ कहियो सुख। ओहि चीज ला नहीं घबरा। ई लिअ। भैया, काम काज लागै छौ ने? हँ, काम लागै छै। दाई, बस एक मिनट रुकू, हम आबै छी कनी के। हाँ, ठीक। बस अइलो अइलो। कहलियै कि कि मांगतो हमरा शरम होइया। कथी बाज ने, कथी? की कहिया भैया, कहलियै किछु पैसा कौड़ी चला दी तऽ पैसा? कते नीक होइते। अगल बगल वाली से पैंचा लऽ कऽ दिन गुजारा करै छी आ ओ जे छै पैसा मांगैत रहैया। दाई ये देखियौ, हे ओ चूड़ी जे है के अतबे अतबे से नहीं नीक हमरा लगे। इहो जे छै भौजी, बगल वाली पेरहा देने छलैया। गई बगल वाली, नहि तऽ माय हमरा गई। कहाँ से एते जे पेरबै? तऽ ई लिअ चूड़ी, ई चूड़ी पहिर लेब अहाँ के। बुझियौ, बुझियौ। अते सुंदर चूड़ी। 300 में लेने रहियै। 300 में? हाँ, आ सबसँ पहिले अहाँके माथ सुना सुना लगैया। माय गै, एना रखतै माथ सुना? आँय, धुर जाउ, धुर जाउ, अहाँ कोनो कर्म केने छी। एक मिनट, ए ए ए हाँ, पूछ। हरदम बिंदी और लगायल कर। देखियौ तऽ आब कते सुन्दर लगै छै। पिछला ना। पिछला समय में जे छै हम कोनो पुण्य केने हेबै जे माय जकाँ हमरा भौजाइ मिल। बुझ, अहाँ ख्याल हम ई बिंदी के पता राखि लिअ, ओ टिकली के पता राखि लिअ अहाँ, आ हम तऽ फेरो खरीद लेबै। अहाँके भैया तऽ पैसा दैते रहै छै। ई लिपस्टिक लिअ। महंगा होत भौजी, ई केना हम लऽ लिअ? राखि 150 लिअ। में देने रहै। कोनो बात नहि, अहिना कोनो। अरे दाइ, अहाँ ओते नहि घबरा। ई लिअ मुँह मका लैक्मी के लेने रहियै, आ ई पाउडर, ई क्रीम आ ई पाउडर भेल, लो। ए, कहली भौजी, आँय? ई लगेबै तऽ हम सुंदर भऽ जेबै ने? बड़ सुंदर लगबै ये, बड़ सुंदर लगबै, लऽ लिअ। साड़ियो दऽ दियौ। साड़ियो। साड़ी? हँ, क्या गो हेतै ने घरमे। ओ हाँ, से तऽ छै। दऽ दियौ। ई लिअ शैम्पू। गै दाइ, गै दाइ। हाँ। 10 दिन से माथा नहि मजै छै, पूरा जट्टा जट्टा भऽ गेल। अलता लिअ आ सबटा लगाओ। ई होठ सुखाइत रहै है ना, तऽ ई हाँ, अथी लगाओ। फाटि जाइ छै। कनी एक पछवा मिनट जे रुकू। बहै छै। एक तऽ मिनट रुकू बस। बुझियौ, एहि तरह जे छै टाइन टाइन के हम लऽ जेबै। हमरा कथीके कमी रहत? हम तऽ भाय भौजाइ से टाइन रहलियै आ बहाना मारि मारि कऽ पर बुझे। भैया। हँ दाइ। की कहै छ, की कहै छ भैया? भूख से जे है पेट दुखाइ, बुझल? दाइ। भेल ने। ई लिअ एक पल्ला साड़ी, लेने जाओ। गै दाइ, गे दाइ, कते सुंदर बनारसी साड़ी! बुझियो, ही कर ही बनारसी साड़ी के तऽ हम आँखो नहीं देखतियै भौजी। अरे दाइ, लेकिन एहन अहाँ बात किया बनारसी बजै छी? साड़ी दे आ हम सब छी अखन तैयो। आँय, कहलहुँ कि जब तक हम रहब तब तक अहाँके कोई दिक्कत नहीं हो जाए। दर दुनिया में एगो हमरा ननद दिअ आ ओकरो ना दुख तकलीफ होतै तऽ हमरा नीक लगतै? तैयो भौजी, अहाँ लग आबै छी तऽ बड़ा शर्मिंदा होइत रहै। अरे, एहन कोई बात नहीं छै, ओते शर्मिंदा नहीं हो। ठीक ओ छै। तऽ हम अपना नसीब के दोष दै छी कि केहन दिन भऽ गेल। अरे, घबराओ ने। आइ खराब है अहाँके दिन तऽ काल्हि जाके नीको होतै। भौजी, खाली खाली चाउरे देलियै, आलूओ जे दऽ दितियै तऽ बड नीक होइतै। अच्छा, हम दऽ दै छी आलू। दाइ के लऽ दाइ। लऽ दैयौ। साड़ी कते सुन्दर! जा, दऽ दियौ आलू। अपना तऽ खेतियो सब करिके लाबि लेबै होतै तऽ नहि बैठ गेल होतै आलू। ई लिअ दाइ, राखि दै छी। इहो वएह हमरे छी, वएह। ठीक छै, लू, पकड़ि लू, आराम से चलि जाउ। ठीक छै, ठीक छै, गोर लागै छी भौजी। आ भेलै, भेलै, हाँ। माथो दुखाइया के। अच्छा, जाओ, पहुँच के फोन कर देब के। ठीक छै। फोन? हाँ, ठीक छै, जाओ। फोन मे रिचार्ज खत्म छै, केना फोन करब? तऽ पहिले ने कहे के चाही। आइ रिचार्ज नहि तऽ केना बतियेबै हम अपन ननद से? वएह तऽ बात छै। ए भौजी। भैया के कह के रिचार्ज करवा देब, जाओ। नंबर हमर जान छै भैया। हाँ। हौ, रिचार्ज कर दिहे। अच्छा। ठीक छै, तो हम कऽ देबो दाइ। ठीक छै, चलै छी भौजी। ठीक छै, जाओ। गै दैया, गै दैया, एक समय एहन रहै कि दाइ बिना सेट के कुछो नहि पहिरे। आइ बेचारी के दिन गिर गेल है तऽ केहन लगै है, केहन लगै, मुँह कान सुखायल तखन सुखायल। ककरा की समय हेतै से कोइ जानै छै? जाइ छी कनि झुना ललबा ना खुरपी ले। हैं चंदा दाइ गे। हाँ काका, गोर लागै छी। आ निके रहा, निके रहा। कतऽ आयल छल? काका, कनि भाय भौजाइ लग आयल छलियै हन मिलै लए। ओ, मिल लेला? हाँ, मिल लेलियै। आ गे, बहुते मोटा चोटा देलकौ हन आइ। हाँ, से तऽ कहै छियै कि भगवान करे हमरा भाय भौजाइ जकाँ सबके भाय भौजाइ दै। चल, कोनो तू सात बहिन छै, अकेला बहिन में छै तऽ तोरा नहि मानदान करतौ तऽ केकरा करतै गे? हाँ, आँय, काका, से आइ तऽ देखही, हम अपनो बेटी के तोरे सासुर में बियाह केने छी। आँय, एक बेर जाइ छी तऽ दूगो काज भऽ जाइया, तोरो भेंट घाट कऽ लै छी, अपना बेटियो के भेंट घाट कऽ लै छी। हाँ काका, से तऽ छैहे। चला चला, बढ़िया बात ठीक भेला। छै काका। आयल जायल करा, हमरो आर से भेंट घाट कयल करे। हमर बेटी मिलतै तऽ कहिहक, बाबू नीक छलै। अच्छा, ठीक छै। हाँ। कहि देबै। कहिहक। ठीक जा। छै, जा। चलै तोरे छी। भैया लग जाइ छी। हाँ, चलै। जाइ छी। रे झुना ललवा। की भेल काका? रे, खुरपी कनी दे ना, काज या। कनि खुरपी दियौ ने कनि। खुरपी ला। खुरपी। अच्छा। दऽ देबो फेर। बैसू ने कहलियौ बैसू ने। झुनालाल। हँ। अरे तोहर बहिन आयल छलो रे? हँ, आयल छलै। के बात, कोनो बात छलै की? छलै, गप तप करै लए आयल छलै, कनि लचरल छै ने। अच्छा। तऽ देखलियै अथी। हँ। कहै छलै नहि यऽ सामान सब। अच्छा, तऽ चावल। मदद केली? हँ, नहि? मदद कऽ देलियै। बढ़िया केला, मदद केला। की करियन काका, धर दुनिया में एगो ननद दिअ। हाँ, हाँ। बेचारी दुख छला, अपन सासुर से आबै छै तऽ मदद करनाइ तऽ हमर फर्ज बनै छै ने। आहा, कोनो दू चारि गो ननद दिया, एगो एगो ननद छै। दिया। आँय, अहाँ सब ने मदद करबै तऽ के करतै? वही बात तऽ छै ने। बढ़िया केलहुँ। आइ देखियौ, अहेंके ननद गाँवमे ससुरारिमे हम अपनो बेटीके बियाह केलहुँ। जाइ छियै तऽ सही। तऽ ओकरो भेंट करैत रहै छियै, अहूँ करै ननद छथिन ने सब। दुनू गोटे के भेंट? हँ हँ, चाय सब पी के आबैत रहै छियै। अच्छा, चलो नीक काज हमरो करै बहिनके छथिन। भेंट करै छै ने काका? हँ हँ, करे नहि छियै तऽ? आँय, ओ। चलै छै बौआ, की चलै छै? खुरपी हम दऽ देबऽ, हमरा काज भऽ जायत। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। चलै छै। लोक सब कहै छै खाली मर्दे पुरुष काम करै छै। आँय, लेडीज के कनका काम है घर में? भोरे उठलक तऽ अगना घर कैलक, बर्तन बासन कैलक, चूल्ही कौला कैलक, खाना पीना बनैलक, फेर खाना पीना बनेला के बाद माल जाल के खिएलक पिएलक। एगो काम रहै छै? अच्छा, तोर परवाली छियै। ओ बहिन। हँ। आउ, बैसू। ओ धो के आउ ने हाथे में हमरा ने। ओ, की काम? ये कहली कि मोटा चोटा न, एहिमे जे छै एहन एहन सामान छै जे पूछू ने। हमर जे बर छै से बाहर से तते ने सामान भेजै छै, बोरे के बोरे चाउर रे, बोरे के बोरे आलू रे, नून रे, तेल रे, मसाला रे, एते तक कि साड़ी, चूड़ी, लहठी, जते श्रृंगार के सामान सब होइया से सबटा भेजै छै। आइए बहिन, अहाँ तऽ कहै छलियै हमर घर ला किछियो नहि भेजैया बाहर से। एते दिन गेला भे गेल, एगो रुपैआ पैसा नहि भेजै, खाय पिए के दिक्कत होइया। ए। आइ अचानक कहाँ से एते भेजे लागल? ये पहिले बजर खसुआ नहि भेजै छल, लेकिन एकटा बाबा से देखा कऽ ओकरा जंतर एगो दिया देलियै, ताहि दिन से जे छै मर्दबा बुझियौ कि महीनो नहि लागै छै आ सबटा जे छै भेजै छै। बुझियौ कि हमरा घरमे सामान तऽ एकदम ठक भऽ गेलै, होलसेलर नहि बुझाइया तेना सब चीज हमरा घर भरि गेल। ये बहिन, तऽ हमरो जंतर दिया दिअ ने, हम अपना घरवला के दिया देबै। काम काज में ओकरा नहि मोन लगै छै, घर में बिन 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 करैत रहत। ओ जंतर सबके नहि देल जाइ छै, ओहिके लिए सहे पड़ै छै। हम तऽ 10 दिन सहलियै तहन जंतर देलकै बाबा, आ पाइयो बहुते लै छै ओ बाबा, तहन जंतर दै छै, बुझलियै? हाँ, तऽ ई चार सब लेके, ई मोटा छोटा लेके कथी करथिन? ए, ई देखियौ बिंदी के पत्ता। हाँ। ई छै चूड़ी, और देखबै छी, ई देखियौ, ई देखियौ साड़ी, देखियौ कते सुंदर छै। साड़ी तऽ बड़ा नीक छै। छै ने? हाँ। एकटा नहि, 8 गो भेज देलखिन, 8 गो। 8 गो साड़ी? हाँ, तब बुझियौ अकेला हम कते पहिरबै। हमरा ने आब नहि श्रृंगार आर करे के मन होइया, मन होइया कि ये कनिया हम सादा सादी रहती, आब नहि ऐसन फैशन करे के मन करे। ये अहाँ कथी पहिरनही छी जे सादा सादी रह? हम तऽ कुछ तऽ पहिरनही और नहीं ने छी। तें ने कहली। ई हमरा तऽ पहिर उहिर लेब तऽ खूब नीक लागत। लियौ ये कनिया, बुझियौ कते पहिरबै, ताहि दुआरे जे कहलियै कि ई साड़ी ने हम बेचै छियै। बेचै छियै? हाँ, ई साड़ी, ई चूड़ी, ई बिंदी सब बेचै छियै। थोड़े चाउरो छै, थोड़े आलुओ छै। हमरा 1000 रुपया है, कहम तऽ हम ले लेब। बुझियौ ओ सब सामान के 1000 रुपया? सब सामान के। हाँ। हे हे, केहन बात बाजै, देखियौ बिंदी, नग वाला बिंदी छै। या देखियौ छै। कुछो वाला रहे, 1000 रुपया हमरा तर ये, वो हम ग्रुप वाला लोन भरे ला रखने छी घर में। बुझियौ। हाँ। अहाँके हम से एहि फालतू- चलते शॉर्टकट में कहली कि अहाँ तऽ हमर नैहर के तरफ से बहिने लागब। ओ तऽ हम बहिने जानबे करै छी। आ एतऽ जे छै सासुर में तऽ दियादनी बजा। हाँ, हाँ। बुझै छियै, अपना सब एक नैहर के तरफ से एक दौर दियाद भेल या एतऽ जे छै बुझियौ एतऽ दियादनी अपने में छियै। ताहि दुआरे कहली कि ई सब चीज जे छै अहाँके जे लऽ लेतियै तऽ बढ़िआँ होइतै। हाँ, तऽ कहबे तऽ कैली जे उहे 1000 रुपया है हमरा, तऽ देबै तऽ दे दिअ 1000 में। अच्छा, 1000 में? हाँ। अच्छा, ठीक छै। हम अहाँके पाइ ले ले अबै छी। लाउ लाउ, जल्दी लाउ। केताय केताय, बुझियौ एते सामान जे छै फिर। हाँ, लिअ लिअ, 1000 रुपया छै। अच्छा, ठीक। हाँ। छै, 1000 छै ने? हाँ हाँ, 1000 रुपया चलै छै। छी बहिनी। हाँ, ठीक है, ठीक है, जा जा। चलै छी। केताय केताय, देखो 3-4 हजार के सामान छलैया आ से हम 1 हजार में ले लेलियै। आ एगो बात, ई एखुनका सामान कतौ से लियाल छलै बेचेला? कुछ हमर घर एते भेजलक, ओते भेजलक तऽ लोक पेढ़े वला रखै छै, अपना घरमे रखै छै। आ इतना चावल छलै, इतना आलू छलैया, अलता तऽ एगो टिकुली के पता तऽ एगो साड़ी, ई सब कहीं बेचल गेलै हन? होली में बैगन खरे भौजी के मन करे टन टन टन। होली में बैगन खरे भौजी के मन करे टन टन टन। दैया एखन गे उतारू। दैया, दूर जाओ, हम नहीं नीक छियै। की भेल जखनी छै? अबै छी जा से गाना गबैत अबै छी। ई अखन कोन गीत अखन गाबै छी? होली के ने सीजन छै। होली तऽ के लोक सीजन जाइ छै छै। कि नहि? नीक गाना तऽ एकोटा गेल होत नहि आ कोन कहाँ छी। अहाँके किया खराब लागैया? कहाँ से ललियै ई सब्जी और? कहाँ से मतलब बाध से। ओ तऽ खेत में खेती में छै। गाछ तोड़ला रहल हाँ सब। सब चीज ने रोपने छै, प्याजो छै, छिमियो छै। ओ चलू, बढ़िया केलू, भने तोड़ आ के लाबि सीमो देलू। छै, सब चीज। अच्छा हाँ, राति में सीमे बना लेब। हाँ हाँ। भैया हो भैया। किया कानै छै? भैया, जुलुम भऽ गेल। की भेलै दाइ? की भेल? भौजी, जुलुम भऽ कथी जुलुम भऽ गेलै? बाज ने। आज ओहि दिन सामान देलियै भौजी। हाँ। से लऽ कऽ हम जाइ छलियै आ रास्ते में गाछी वाला रास्ता में दू गोटा कैच छलै नुकायल, ओहि खद्धा में से निकालि कऽ हमरा सबटा सामान छीन लेलक। ओ तऽ बचि गेलियै भैया, नहि तऽ हमरा बुझियौ। चक्कू भी रेन छै। गाछी में छीन लेलकै? हाँ हाँ। हाँ यै, यहाँ नीके से चल जीती ना, नीक बच्चा के सामान सब। बुझियौ हाँ, भौजी। एक तऽ कोना कोना के अपन शौक सिंगार के अपन साड़ी, अपना घर के चादर दे देली आ से छिनवा लेलियै। हम की जाने गेलियै भौजी कि बजर खसुआ सब ओहि रास्ता में रहै छै, ने तऽ हम रास्ता काट कऽ नहि चलि जैतियै। ताहि दुआरे। कोई बात नहीं, नहीं कानू, भऽ जाइ कानै छै। छै कथी? नहीं कानू दाइ, छोड़ू, कोई बात नहीं, रहू, खाना पीना खा कऽ ओतै से जायब। कानू नहि तऽ की करू? आब की भेल? कानू नहि तऽ की करू? अरे आब एकटा मुसीबत पर मुसीबत पड़ै छै। कथी? अहाँके जे नन्दोसी छै से दारू पिए के चक्कर में बाहरे में बजर खसुआ पकड़ा गेलै। हम जेल में छै। तऽ हमरा जे छै ओकर दोस्त फोन केलखिन कि जे अहाँके घर वाला पकड़ा गेल है, जेल में है, 5,000 रुपया लऽ के एबै तब छूटत। तऽ जइयौ ने। कतऽ से पाँच कहै हजार छै लेबै? पहिले दारू नहि पियै छै, दारू पियऽ लगलै। से कहियौ ने, कतऽ से कहियौ ने। कतऽ से लैया भैया 5,000 रुपया हो? हे दाइ, तऽ हमरा के देतै? आ नहि जे देतै तऽ हमर घर वाला नहि छूटतै, हम केना रहबै? की करबै? तऽ कोनो व्यवस्था करबै ने यहाँ से पकड़ला अहाँके, तऽ अहाँ ने व्यवस्था करबै। बुझियौ, सबसे टोला पड़ोसा में जे है हम सबसे लेने छियै। के देतै हमरा 5,000 भैया? के देतै? हे भैया, गोर लागै छै, तू ही हमरा अखन हमरा लग खरच तरच भऽ गेल छै। आइए दाइ। बेटी के तब की छलू? एगो काम कही, बात कहियौ तऽ, अहाँ हमरा सबके की लॉटरी लगल छै? आँय, लॉटरी तऽ नहि ने लगल छै? अच्छा ठीक छै, ठीक छै, नहि दिअ, नहि देब अहाँ सब तऽ जाइ छी जहर माहुर खा कऽ मरि जायब, नहि तऽ रेल में जाके ए कटि जायब। दाइ, रुक ने। जाइ रुक छी हम, ने, रुक ने। जाइ दाइ छी। रुक ने, रुक ने, रुक ने, बैस ने, बैस ने, जेबै एखन। हमरा आउ ने तनी। कथी ये? हमरा आउ ने। कथी छै? देखा। कथी? अहाँके पायल बनबै लए देने छी 5,000 रुपैआ। हाँ। आब दऽ दियौ ने। हे भगवान, हमने देखो रखने छी पायल बनला से पैसा कत दिया? भऽ जेतै फेन पाइ। हमने के अपन शौक मनोरथ सबटा मार के एकरा दिया पैसा? केना रहल जेतै से कहू। हम नहीं देब, नहीं देब हम। नहि, दऽ दऽ। हाँ, हम नहीं देब। ए, हाथ दे दै छी, दऽ दऽ। की करबै? हम यहाँ मर जाब। ई की बाजै छी? छोड़ दो भैया, छोड़ दो। नहीं भौजी, दाई चाहे तो छोड़ दो। नहि हमरा देखतै मरे हम ला जाए तो हम मर गेलै आनै लए, कथिया टेंशन मोन मरि के की बाजै छै? मरि जाबी करब। लिया पैसा, रखने छलहुँ हम पायल बनबै ला, लेकिन अहाँ विपद सुना देली, ताहि दुआरे दऽ रहल छी। लऽ जाउ आ सएह के भेज देबै, छोड़ा छुटि जायत। हे भगवान, हमरा भौजाई के नहाय तो केस नहीं टूटा, केस नहीं टूटा। चलै छी, चलै छी, अब जाइ छियै, पैसा पठेबै तऽ छूटतै। चलै छी, चलै छी। बुझियौ कते दिमाग से जे छै हम चल चललियै। ए वैसे भी हमर घर वाला कहलकै छड़ल फोन पर कि गै मौगी, जते होतौ तते नैहर से बहाना मारि मारि कऽ टान। ताहि बहाने से जे छै 5,000 रुपैआ टनलियै। आब जे छै जाइ छियै आ एकरो नहि हेतै तऽ लगानिए पर लगा देबै, डबल ब्याज वसूलि लेबै। चाय पीला। गरमे गरमे एते दूर से अयला हन थाकल मारल होय बा। कहलियौ दाइ। हाँ बाबू। हम एक जुग से तोरा हम गदह पारै छलियौ, की करै छली घर में गे? हो बाबू, वो अपन गांव वाली नहीं छै, चुनालाल भैया के बहिन। ओ चंदा गे? हाँ। हाँ। उहे देखो ना, इहे सामान सब लेके आयल छलै, सामान सब बेचै छी ना। इहे साड़ी छलै हन, इहे चावल छै, आ हे देखो ना आलू छै, ज हे आलू छै, इहे सब 1000 रुपया में लेलियै हन। हौ भाई, ओ सामान सब बेचै है गे? हाँ। अइ गे, हमरा तऽ झुना ललबा कहलक कि हमरा बहिन के बड़ा परिस्थिति खराब छै, घरवाला के काज काज नहि लागै छै, आँय, आ ताहि लागि के मदद के लिए हमरा तऽ बुझाइ है ओतुके नहिरे वाला सामान सब लऽ के एलो हन बेचै लए तोरा हाथ से गई। आँय हो बाबू, हम तऽ ओकरा से पुछलियै से ई सब कहाँ से लेलियै, तऽ कहै छै हमर घर वाला बाहर में बड़ा कमाइया, उहे हमरा भेजलक हन 8 गो साड़ी, चावल सब बोरे के बोरे, प्याज आलू भेजैया, ओहिके चलते हम अयली बेचे ला। गे। आर हम पुछबो केलियै ये, अहाँ तऽ पहिले कहै छलियै हमर घर ला कमेबे नहि करैया, तऽ की कहै छलै पता है, अपना घर वाला के जंतर देलियै तैया बड़ा कमाइ छै। गे, हमरा बुझाइया झुना ललबा ओकर कनिया जे मदद केलकै न। हाँ। आ सामान सब जे देलकै मोटा चोटा बान्हि के, हमरा टकरायलो छल मोटा लऽ के जे आबै छलै तऽ। हाँ, हाँ, हाँ। उएह मोटा वाला सामान तोरा हाथे हमरा बुझाइ बेच देलकै। से देखह हो बाबू, आ केहन बुझी तऽ है गई। हो। हाँ, आ, नहिरा से ठकि ठकि के या नहि है आ सासुर में आबि के बेचै है दोसर हाथ से। हाँ। तऽ हो एते झूठ फसक्कर बोलै छै, कहै छै हमर घर वाला भेजैया, आ हियाँ इलाका भाय भौजाइ से ठकि फुसला के लबै छै आ एतऽ बेचै छै, आ ई नीक काम करै छै एक बाबू? नंबर के लेकिन चलकबाज निकलि गेलै झुना लालबा के बहिन, चलकबाज निकलि गेलै बुझी तऽ। अच्छा हम जाइ छियै ने तऽ सबटा बात कहबै झुना लालबा के भेटतै तऽ सबटा हाँ, बात हो कहबै। बाबू कहियक न तऽ एना करतै, सब कुछ ओतऽ से उठा उठा के लऽ के एतऽ बेच बेच के खतै। आँ ओतऽ तक हमरा सुतैयो नहि दैया, सामना सामनी गप्पो नहि करऽ दैया, कहै छै मुँह महकैया, ई करैया, कखनो नहि हमरा साथे रहैया बतिया। की करू, तें चोरा के खा रहल छी। अच्छा तऽ की लगले सरकार के चोरा के खैनी खा लेबै, मुगिया के पतो नहीं चलता। आँ फेंक ले, फेंक ले खैनी, अरे फेंक ले। 20 बेर जब मना कर दै छी तब अहाँ खैनी किया खाइ छियै, किया खाइ छी, कथी है? हमरा मूड नहि बनै छै तें कनि चोरा के खा। ओ, मूड नहीं बने है, नशा छोड़ा दे, हम पूरा दिन के वजह के दिन ल लेब। कह दै छी फेंकू खैनी, खैनी फेंकू, फेंक है। फेंकू खैनी कह दै छी फेंकू। कथी के झजमझ भऽ रहल छै कनिया? काका। की झुना लाल की कहै की छथिन? काका? एक नंबर के मनसा बहस गेल छै, जब जे चीज हम नहीं कहबे करला वएह चीज करै छै। की केलक, की केलक, की करै छी रौ झुना लाल? ई खैनी तनी ज्यादा खाइ छै, हम मना करै छी कि नहीं कोनो नशा पानी करू। अरे नशा छोटा हो या बड़ा, नशा तऽ नशा होइ छै ना। एकदम सही बात कहली। तऽ तेहन दुआरे कहै काका, देखा छी। सब चीज छोड़ि देलियै, एगो खैनी खाली खाइ छी। हे रे भाई, कोन खैनी कोन अमृत छै रौ? हाँ, हमरा देखै छै, हम एक टुक सुपारियो खाइ छी। हाँ, अरे खैनी नहि खेबा तऽ जीबे नहि। काका, हम सब खैनी नहि खेबै ने तऽ लेट्रिनो नहि होइ छै। की कहै छौ काका? रे रे, बात ई सब छोड़, कहलियौ कि हाँ। अहाँ सबके एगो बहुत बड़का बात कहै वाला छल। बात? कथी काका? हाँ। कोन बात काका, कहत ना। कहलहुँ कनिया। हाँ। हम गेल छलहुँ अपना बेटी गाँव। हाँ। ए जतऽ अहाँ अपन ननैद के बियाह केने छियै ओतै तऽ हमहूँ अपना बेटी के बियाह केने छियै। हाँ। गेल छलियै भेंट घाट करै लए। ओ। अहाँके लेकिन ननैद बड़ा चलकबाज यऽ ये। चलकबाज छै से की? ई की बाजै छै काका? ए रे भाई, मजबूरी के नाम पर अहाँ आर से लऽ जाइया सामान सब एतऽ से उठा के, आँय? हाँ। आ सासुर में जाके आ बेच दैया सामान दोसर हाथ से। बेच दै छै? हाँ। सुन लिए यौ? आँय? ककरो विश्वास या माय के माय कक्का, जब हमरा ओतऽ आबै छै दाइ तऽ एक एक छिट्टा दुखरा धनिया सुना दै छै। आ बुझी। आ यहाँ पर भावुक भऽ कऽ हम कोनो सामान दऽ दै छियै आ से ना करे है उ। ए नहीं हसल छै कल के जाय है सासुर में जाके बेच दै है। हाँ ये कनिया, गे ये वो कनिया दोसर के। तेसर हाथ से ना। अहाँ जे देने छलियै साड़ी चूड़ी चाउर आलू ई सब देने हाँ। छलियै, हमरा बेटी हाथ से 1000 में बेच देलकै। अरे बोलथिन। तुरी के एहन गद्दारी करू हमरे बहिन। अब कथुन काका, हाँ? हम तऽ मजबूरी जान के हम ओकरा मदद केलियै आ उ जे एना फायदा उठेतै हमर विश्वास के, तऽ कहियो केकरो पर विश्वास करबै, मदद करबै कहियो? आब तऽ अहाँ सब बुझियौ, हाँ, उएह बुझियौ। कहैत रहै कन हमरा बेटी लग जाके हमर बर एना यऽ, हमर बर एना यऽ, हाँ, न ढकिया एकदम बड़ाई करै छै आ एतऽ आबिके अहाँ सबके दोसरे बात कहैया। हैं? कोई बात नहीं, झूठ बजे ना हमरा से, सब दिन झूठ बजत एले हन ना। अखन की अखन जाइ छी दुनू प्राणी ओकरा सासुर, आ तब देखथिन कि ओकरा हम की हाल करै छी। झूठ बजे के हम पूरा मतलबे निकालि देबै। हाँ ई लिया 5000 रुपया है, लेकिन जहिना हम दै छी तहिना हमरा टाइम पर लौटा देब, नहीं तऽ ज्यादा दिन जे रखबै तऽ 5 रुपया ब्याज जोड़ के हम लेब, बुझलियै? दऽ देबी दीदी। लिया। मजबूरी है तऽ अच्छा, तऽ कनि ब्याज पर हमरो पैसा दऽ दीदी ये दाइ, हमरो बड़ खपत है पैसा के, बड काज हमरा घर दुआर बनायल छै, अगर अहाँ दीदी ब्याज पर तऽ। भौजी केहन बात बाजै छी अहाँ सब? अचानक केलियै? अचानक अहाँ के करतूत देखैली। हाँ आइए, केहन छियै ये? कनिको लाज शरम नहि भेल अहाँ के कि जे भाई भौजाई हमरा पर अते विश्वास करे ओकरा केना के ठकै छी हम? दीदी हाँ? हम जाइ छियन, हमरा काम है। आइ सुन, पैसा पैसा ला। हाय, हमरा ब्याज पैसा ला। देलकै या। ब्याज पे देलकै? अपने भीख मांगि के ला ब्याज पे दैया, ब्याज पर। कोनो बहाने कऽ कऽ के सब टाइम के तू ब्याज पर रुपया ले। यौ साफ बात, आब हम एकरा से रिश्तेदारी नहीं बनेबै आब। हैं? साफ कहियो गद्दारी तऽ करै छी दाइ। कते विश्वास करै छी, कोनो बात कहै छी तऽ दाइ हमर मजबूरी में, दाइ के हमर ई दुख है, दाइ के हमर ओ दुख है, आ से फायदा उठबै छल हमर विश्वास के। एनाहिते में तू हमर विश्वास खोखला के फायदा बना उठबै छल। आब कहू, अहाँ के दूरा पे कोई मरलो पड़ल तऽ हमरा घर पर जेबै, अहाँ मजबूरी बतेबै कि भौजी हमरा घर पे एना नहीं एना भेलैया, तऽ विश्वास करब? कहियो हम करब? कनि कहियो ना। एक बार इंसान के विश्वास टूट जाए ना, दोबारा जुड़ नहीं पावे छै। भौजी उ पैसा जे छै ओकरे से हम लै छलियै भौजी, एहन कोनो बात नहि छै। हमरा सब पता है कि हम ही दूसरा दूसरा देने छलियै, ओकरे पैसा है, ओकरे पैसा। अरे ई पैसा रखने छलियै हम पायल बनबै ला, लेकिन हमर दूल्हा कहलकै कि दऽ दे, हमर बहिन के मजबूर है, हम ओना नहि ओकर बुझल घर वाला छलियौ। पकड़ा गेल है, से छोड़े अपन घर वाला के, ताहि दुआरे अहाँके देली। लेकिन अहाँ सब केना बुझलियै भौजी, केना बुझलियै? केना बुझलियै? केना दाइ? बुझलियै? सच गप छुपै नहि छै। चुनल कक्का के बेटी नहि छै अतऽ? हैं, उ कक्का आयल रहे तऽ ओकर बेटी सारा बात कहलकै। बुढ़बा आगि गेलै सलके हन, एकरा जाके बुढ़बा के तऽ हम छोड़बे नहि हन, ओकरा बेटी के छोड़बै। अरे उ बुढ़बा नहि आगि लेसलकै, अहाँ के मुंह पर जे ई झूठा नकाब छल उ हटेलकै। आ ई तऽ हमरा बहुत पहिले समझ के चाही, लेकिन हमही सब मूर्ख जे कि कोई जाके चढ़ा दे छलैया। आइ के बात करै छी, खबरदार जे हमरा घर ई मनहुस्सा कहलक अहाँ आयब तऽ बुझि जेबै कि आइ से अहाँके भाई भौजाई अहाँके खातिर मरि गेल। भौजी केहन बात कथी केहन बात करै छियै? हमरा विश्वास के साथ एते बड़का दगाबाजी! कते भरोसा करै छलियै अहाँ पर, से हमरा विश्वास के ठेस पहुँचलियै अहाँ, आँय? तोरा हम की नहि करै छलियौ, हर चीज दै छलियौ। अपन साड़ी, अपन चूड़ी, अपन शौक सिंगार सबटा यहाँ के देली कोन पानि कि हमर दाई के मुंह कान केहन लगे है, शौक सिंगार करते कनी नीक लगते। घर में अन्न पानि नहीं, अपने घर के अन्न पानि दऽ दै छलै, लेकिन नहीं, हमर दाई तऽ भौजी के विश्वास के साथ खेले छलै, खेलवाड़ करे छलै। हैं? भौजी आइ के बाद आब एहन नहि करब भौजी। तोरा से कोनो रिश्ता नहि, जे सामान देलियौ से हमरा आपस भैया कऽ। केहन बात बाजै हम छी? कुछ नहीं सुनना चाहे छी। जते सामान हमरा घर से मांग मांग के लने छी बहाना कऽ कऽ, सबटा सामान हमरा वापस कऽ देब, वापस कऽ देब। आइ के बाद हमरा घर पे यहाँ टॉप हम नहीं। चलू यौ। अच्छा ठीक चलू। छै, ठीक छै, हम भेजबा देब। भेजबा देब। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, आँय कहियो तऽ एहन एहन लोग कतौ देखने होबै यौ? आँय, अगर कोई केकरो पर भरोसा करे है तो ओहि भरोसा के ना नाजायज फायदा उठाबे के चाही नहीं। अगर अहाँ मजबूर छी, अहाँ के पास दिक्कत है, तो ओकरा सही सही बतबियो कि एना झूठ बाजि के सर सामान लऽ एतै, झूठ पैसा कौड़ी, आ बाद में एना ओकरा अथी करतै। आँय, एना कहो भेलैया? जे हमर ननद के लगते हम अपने सब कहियो नहीं करब, केकरो सामने झूठ बजबे नहीं करब, नहीं तऽ पता चलत कि जे अहाँके असलो मुसीबत रहत तहियो नहीं कोई मदद करत। एहन काज नहीं करब जे हमर ननद के अहाँ